दुखे देलखिन। कहलियै ने करिकबा कह जे यौ बौआ कनि हमरो लेल कथी कतहु एगो काम तकियौ, कहलकै ठीक छै, आ कतहु दिनसँ कतहु पाँखो नहि देखऽ दै की छै। भऽ गेल? की भनभनाइ छी? कहलहुँ खाना एलियै? दिअ। हम जाइ छी खाना, हाथ पैर धोलहुँ। जाइ छी, धोबऽ जाइ छी। हँ रुकू ने, एगो बात पूछैके छल। की भेल? अहाँके कहलहुँ करिकबा नहि देखाइए कि आन कर तऽ ओनाही बौआइत फिरै छलै, एखन जे हमरा काम यऽ तऽ कतहु ओकर पाँखो नहि देखै छी। की काम यऽ? की भेल? अरे काम ई यऽ, ओकरा हम कहने रही कि जे कनि कतहु हमरो लेल कनि कोनो काम देखैके लेल। अहाँके हमरा कमाइसँ कोनो दिक्कत भऽ रहल यऽ? पूर्ति नहि भऽ रहल यऽ? से पहिले बताउ तऽ हमरा। एगो बात कहू, पूर्ति होइए लेकिन सब दिन की एनाही रहबै? हँ नहि एगो घर यऽ नहि किछु यऽ, आइ 2 गोटा छियै, काल्हि खुना 4 गोटा हेबै तऽ कतऽसँ की करबै? सब भऽ जाइ छै, भगवान सबके लेल छथिन, बुझलियै? आइ हमरा ले कनि आँखि बन्द केने छथिन, कनि बातके हमरो समझियौ। अरे बात तऽ अहाँ समझै छी, दुनू आदमी मिल कऽ, दुनू प्राणी मिल कऽ मेहनत करब तखन बुझै छियै 2 गो रुपैआसँ 4 गो रुपैआ हैत। हँ आ एगो अहाँ अकेले करै छियै कि लोकके घरवाली साथ नहि दै छै? दै हँ? दै छै, हम कहाँ कहलियै नहि दै छै, दै छै, लेकिन हमर काम की छै? लड़काके काम भेलै जे छै भाय जे छै कमा कऽ पैसा लेतै, कनिआँके देतै। आ की औरत के की काम छै? खाली बैस के घर में खेतै? हां औरत घर वाला कमा रहल छै, परिवार कमा रहल छै। घर वाला दुख में छै तऽ घर वाली संग नहि देतै? ओकर एक बात कहने रहियौ ने, संग दियौ, अहाँ हमरा संग दियौ, एहिके मतलब ई नहि कि अहाँ जे छै संगे संगे हमरा। देखियौ आब अखन अथी नहि करू, हम ओकरा कहि देने छियै काम के लेल, ठीक छै? ओ कहने रहै भौजी हम देखै छी कतहु आंगनबाड़ी सबमे या कतहु ओ डीलर छियै तऽ कतहु कोनो हमरे लग ओहन काम भऽ जायत तऽ हम अहाँके देब आ किछु हमहूँ कमा लेब। हँ देखू, फेर हम बाजब तऽ फेर अहाँ कहबै जे छै बजैया। एकेटा बात कहि रहल छी, काम नहि करऽ के छै, नहि करऽ के अहाँ छै। तऽ बाते नहि थूक- बुझै छियै, पता थूक- नहि। हमरा पर सब थूक फेकतै नहि बात। के थूक फेकत यौ? के हमरा टोलक लोक दऽ जाइए थूक फेकत से? नहि दै छै ने तऽ नहि दै छै। अहाँ समझियौ, समझे के नहि छै बात के। अरे हम बात तऽ समझै छी, हमहूँ काम काज करबै। एक बात कहू, खाली पेट मे खायल छै बस सएह होइ छै? हमरो शौक यऽ, सिंगार यऽ, हमरो सब चीज यऽ ने यऽ। अहाँके कोनो चीजमे दिक्कत भऽ रहल यऽ? हमर कमाइसँ पूर्ति नहि भऽ रहल यऽ? नहि होइए हमरा ओहिसँ पूर्ति। अच्छा ई कहियौ ने जे हमरो जे छै काम करऽ के यऽ, हमरो जे छै अंगने अंगने या गाँवे गाँवे घूमऽ के अब यऽ, अहाँके से तऽ इएह कहियौ। छै, हम अहाँके संगो दै के लेल अथी करै छी तऽ अहाँ तऽ हमर गलत मजबूरी अहाँ नहि सोचै बुझै छियै। छियै, हमर जे छै अथी स्थिति नहि बुझै मजबूरी छियै। नहि बुझतौ तखन तऽ हम कहबे नहि करतौ हम काम करब। काम करब, काम करब, एकेटा बात कहि रहल छी जे काम के बाद जे छै अहाँ जुआन पर दोबारा नहि अयबाक चाही। देखियौ हम करिकवा के कहि देने छियै, ठीक छै ने? कतहु भेटतै तखन ने। आन काल ओ अनढनायल फिरै छलै, एखन ताकै छियै तऽ कतहु कहै नहि छै, काम कालमे केओ नहि, से वला बात भेल छै। हँ तऽ मिलै छै ने करिकवा तऽ दूटा बात कहबै, तकर बाद जे छै पता कथी चलतै साथमे ओकरा। ओकरा बात करबै? दोसर के घर जे फोड़ै जे छै ओ ई तऽ ने उचित बात दोसरके नहि। घर फोड़ै छै, ठीक छै? ओकरा हम कहने रहियै ऊपर भऽ कऽ जे हमरा लेल काम ताकै के लेल। हँ तऽ कैला कहै छी अहाँ ये? हँ हमरा पर लोक हँसत नहि जे आओर एकटा एकटा परिवार छै, कनिया छै, ओकर जे छै पेट नहि पालै छै, जहन 4टा हेतै तहन तऽ आओर हमरा फेर जे हँसत सब। से अहाँ बुझियौ, जखन एकटा हम छी तखन एगो खाली कमाइ छियै, खाइ छियै, खाली पेटबे कि लोटबे यऽ? हँ आगू के किछु सोचै छियै? हम बहुत किछु सोचै छियै, अहाँ नहि सोचै छियै, बुझलियै? तऽ कते पैसा अहाँ जमा कऽ के रखने छियै से कहू, या बैंक बैलेंस? अरे बैंक बैलेंस में नहि छै तऽ कहऽ के मतलब की अहाँके? बैंक बैलेंस में छै तखने हम राजा छियै। हँ तऽ हैं? तहन की काल्हि खुना आम हेतै, समांग हेतै तखन हम की करब? कखन ककरा की होइ छै नहि देखू होइ छै। 100 बात के एक बात, सब भऽ जाइ छै समय पर, बुझलियै? काल्हि हमरा पासमे किछु नहि रहै, आइ छै, काल्हि किछो हेतै। देखू बात एकेटा कहि रहल छी जे अहाँके काम नहि करऽ के छै तऽ देखियौ नहि हम करऽ। काम के लेल कहि देने छियै जे अपन हाथ पैर धो कऽ खाना खाउ। हम काम के लेल कहने छियै, एते तऽ हम कहबे टा करबै, ठीक छै ने? हँ तऽ जाइ छियै, हम खाना नहि खायब, बुझलियै? हम खाना ओकरे घर पर जे छै ने, जहन दूटा बात कहबै ओहि समय पेट भरि जायत। देखियौ खाना बनायल छै, ठीक छै? फेर फेकेते, आब ज्यादा ड्रामा नहि करू। ड्रामा अहाँ करै छी। अहाँके कनिको लाज शरम नहि भऽ रहल यऽ जे हम एलहुँ हँ घरवलाके खाना दियै तऽ अट्ठा बर जे छै घरमे खसा देलियै अहाँ। की अट्ठा बजे खसेलहुँ? हम तऽ अहाँके साथे दै लए कह रहलहुँ ने। साथ नहि दै छी, एहन साथ नहि भेलै, बुझलियै ने? हमहूँ काम करब, ठीक छै ने? आब हम बहुत दुख काटलहुँ, आब हमरा बसके बात नहि यऽ दुख काटैके। अच्छा दुख कटलहुँ अहाँ? हम बहुत दुख काटलहुँ आब। देखियौ ग समाज में, देखियौ ग केहन केहन दुख काटै छियै, देखियौ बुझलियै ग ने? टोल मे हैं? केहन केहन ओकरा सास सास रहै छै, माय रहै छै, हमरा भगवान दिन जाय देलखिन जे केओ कतौ नहि छै, ने सब सास छै, ने ननैद छै, सब ने बात केओ के एक बात, सब भऽ जाइ छै बात, बुझलियै? अहूँ से कते आदमी गरीब छै, अपना कनिया के काम करबाबै छै? हैं, की कहत समाज में जे फलां विक्रम्मा जे छै अपना कनिया के काम करबाबै आब छै? ओ हैं? दुनिया नहि छै, ठीक छै? हाँ। ने जे लोक दुख काटि कऽ तकलीफ आ बहुत औरतों के लेल बहुत दिन दुनिया खुलि गेलै। जेकरा लेल छै से, जे मर्दावा अपना कनिया के काम करबाबै छै से थुथुर छै, से हम नहि छी थुथुर, हमरा हमरा इज्जत ये, बुझलियै ने? तऽ हम काम करबै तऽ अहाँ थुथुर भऽ जेबै? हम तऽ काम करबै, ठीक छै ने? हमरा से सब किछो नहि। देखू हम देखू एहन ने। नहि जे हमर जे छै हाथ उठि जाय बात, बुझलियै? तैं लऽ अहाँके हाथ कऽ एखन उठू हमर मुँहे फुलि अहाँके रहल हाथ ये। उठाए पैर उठाए हमरा तऽ कोनो मतलब नहि, हम काम करब आब, ठीक छै? जब अपन हाथ पैर धो कऽ खाना खा लिअ। अच्छा मतलब हमर बात, हमर इज्जत नहि भेलै, हमर बात के नहि रखबै अहाँ? एक बात कहू तऽ हम काम नहि करब? हमरो शौक होइए ने, हमहूँ सब चीज लैतहुँ। हाँ हाँ सौ कथी चाही अहाँके बताबू, लिस्ट दिअ, हम अहाँके आनि दै छी 2 दिनमे। 2 दिनमे अहाँके आनि कऽ दै छी हम। से तऽ अहाँ आँय? कहै छियै जे हमरा मालिक पाइ नहि दैया, एना नहि करैया, ओना नहि करैया। ओ 200 के अहाँके रोज दैया, ओहिपर अहाँ की कऽ लेबै? हमरा सब चीज अहाँ आनि दै छी। तखन अहूँ बुझबै ने से हमर जे छै घरवला 2000 रुपया कतेक दू बुझबै रुपया से कमाइ कहू, छै। कतेक बुझबै? जखन ई जवानी जखन चलि जेतै तखन बुझबै, शौक मौज तखन करबै। शौक। बुढ़ापामे काम तऽ कहने रहै विक्रम भैयाके घरवाली, भेट तऽ गेलै हँ, जाके आब कहिए दिए, फेर हम भुला जेबै। एक तऽ 3 दिन भऽ गेल छलै, लेकिन देख लिअ, जाके हम कहि दै छियै, हम समझाबियै। बाबाके फोन करै छियै। हैया। हुनका हम समझाउ। करबै। कहाँ गेला ये? यौ भौजी। अहाँ तिजोरिया के चांद भऽ गेलहुँ, बुझलहुँ? कोई बात नहि भेलै, कोनो काम काज भऽ गेलै तेँ पढ़ि रहलियै। एकटा बात बताबू तऽ। हाँ। अहाँ जे दोसर के घर जे फोड़े जाइ छी, अहाँके नीक हैत? पर कथी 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 कनिया हमर कनिया- अहाँ की करै छियै? हमरा बाजऽ दिअ। हमरा हम छी तऽ हमरा बाजऽ दिअ। हमर कनिया अहाँके जॉब के लेल कहलका, काम के लेल कहलका? हाँ। काम के लेल कहलका तऽ एक बार भी हमरा कहक चाही ने अहाँके जे अहाँके कनिया हमरा मिलला है तू कहियो आँय? नहि मिलल हुआ तऽ कहक चाही ने। अभी गेलियै, अभी आ कहै छियै। हाँ, तऽ की? अरे भौजी कहने रहै, ओहि दिन हम जा रहियै परसू, तऽ कहलकै एना एना जे है कि कोनो काम काज है तऽ अहाँ तऽ अपने डीलर छियै। तऽ हम कहलियै भौजी, तऽ काम काज तऽ कतेक है, भथेर है। आब देखा, हमर कनिया तऽ बैठले रहै छलै आ ओकरा आंगनबाड़ीमे धरेलियै हन, तऽ उएहमे कोनो काम है तऽ उएह भौजीके कहलियै हन। कही ला एली हन। की भेल? नहि भेलै? हमरा कनिया जोरे काल्हि से चाहे आइयो से जा सकै छी, बुझलियै? काम है। अच्छा। हाँ। अपने जगह बुझै छै। जेनाहिते तोर कनिया छै छियै तऽ तेनाहिते हमरो कनिया छै छियै तऽ। आइ तऽ अरे काम भाई, एहिमे करै छिछिया वाला कोन बात? छिछिया वाला बात नहि भेलै। अहाँ दुनू हाथ से पैसा एतै तऽ कते मोन हम एक के बे एहनो पैसा नहि कमा के जे कनिया के हाथ के पैसा कमा आइ के बुआ ओकर बुझलियै? बात नहि सुनतै, पैसा कते देतै तऽ? और अखन शुरुआत में जे है 5000 दे महीना। आब देखियौ, अहाँके 200 के रोज 6000 रुपया, पाँच अहाँके देतै, 5000 हमरा आब देतै। बताबह। तैयो 11,000 रुपया भेलै। पैसा सब किछु नहि होइ छै बौआ। नहि, बुझलियै? पैसा इज्जत पैसा सब चीज होइ छै। सब अच्छा, होइ पैसा छै। अखन नहि सब किछु है, हमरा अभी 50,000 जे जरूरी है, लाबे तऽ। हाँ, से हाँ। कनि कहियौ। तोरा कहब, तोर तऽ दुनू प्राणी काम करै छै। हाँ। तोरा कहब 1 करोड़ देबै लए देबही? 1 लाख कहब ई कोई देबही? फाजुल ई कोन औकायदो से फाजुल मांगा। बस। लाख, 5 लाख, 10 लाख मांगा जा। अरे भाई, तऽ हमर अय्या, औकात नहि है ने 50,000 अहाँ के। नहि, हिनका छोड़ि दियौ, ठीक छै ने? हाँ। काम हम करबै, हम कहने रही ना हाँ, बस। तऽ हम काम देखा, करबै, ठीक छै कोई ने? ककरो हम काम जे करबै कहे तऽ ना करबै। तऽ इंसानियत के नाते खोजि दी। हाँ। बुझल? तऽ हम खोजि देलियै आ तोरा घर खराब मे लगा तऽ हम की काटै करियै? छी एते से यदि किछो नहि। इंसानियत नाते होइ छै ने तऽ हमरा जे छै ने कहीं अहाँ जे छै कतहु लगा दिअ काम। तऽ करऽ ने। नीक हमरे जगह। डिलीवरी ओहिमे जे जे गेहूँ तऽ तब ल। हाँ, तऽ हमरा जे 6000 रुपया कमाइ छै ने, 5 हाँ। 6000 रुपया हमरा 10,000 रुपया लगा दिअ, ओ नीक काम भेल। औकात से फाजुल मांगबै तऽ कहाँ से होतै? अच्छा, हमरा कनिया के अहाँ भड़का देबै, दोसर कनिया के भड़का देबै, अरे ई नीक भाई, लागत अहाँके? भड़कावे वाला में कोन बात छै? दोसर घर फोड़ै छै ने तऽ काल्हि भेल अहूँके घर फूटत। भगवान सब देखै छै। ओ तू उल्टा सोचै छ और हम भलाई कर रहल छियै। अयो, किछु नहि होइ छै। गिद्ध हाँ। के शरापे ने गाय नहि मरै छै, ठीक अच्छा, छै ने? तऽ हम गिद्ध छै। हाँ, तऽ तहन हाँ। की? हम कहने रहौं काम अरे करबै भौजी, ने, हम सब करबै दिने तऽ जे ई है ने करबै। कनि। ठीक छै अखन ने? हमर कमाइ खाइ छी तऽ हम गिद्ध छी, काल्हि अहाँ कमाइ तऽ खायब हमहूँ तऽ हम आब सएह कुकुर बिलाइ कहै भऽ छियै, जायब। दुनू आदमी मिल के तखन कमाउ। किया हौ, कुकुर कोई बिलाइ कोई रे? कुकुर बिलाइ नहि हाँ? होय, जते लोग कमाइ सब खटाइ कमाइ ओते छै, अच्छा सब बात खाइ छै, होइ। जतेक गलत खुशी नहि। से रहब ततेक नीक बात हेतै। देखू, सब बात के एके बात। हाँ। एना जे अहाँ घरे घरे फोड़ै छियै, नीक बात नहि। आ हमर कनिया जॉब नहि करतै तऽ देखा, नहि हम करतै। कोनो ठेकेदार नहि छै कि सबके ठिका लेने छै काम दै के, बुझल? हाँ। कोई कहै है तऽ दऽ दै छियै। हाँ, तऽ बस आब हम गार्जियन छियै ने। हाँ। बस हमर कनिया काम नहि करतै। अयो, हम करबै, ठीक छै ने? अहाँ कहि देबै अपना कनिया के, ठीक छै ने? हम आइ से तऽ नहि, देखियौ, आब हम काल्हि से अहाँके हम घर वाला से अथी लड़े ला करबै। नहि एलियै आ अब नहि जाय जाय तऽ हम की कहब? हम काम तऽ खोजली। हाँ, तऽ हम काम काल्हि करबे से एबै, करबै। हाँ। हँसते नहि हमरा पर समाज। केओ हँसतै तऽ हँसतै कहाँ क्या? दऽ जाइया? आँय? दऽ जाइया तऽ एको साँझ के खाना, अरे एको नहि। साँझ खाना दऽ जाइया? की करैया समाज? हाँ, समाज की करैया? से रहिते तऽ बताब, हम अपना घरवाली के काम करे दितियै? समाज आँय? घर पर खर नहि, अहाँके समाज घर बनि देलक। अहाँके कनिया काम करैया, किछो करै, हमरा की मतलब या दोसर घरसँ? हमर कनिया नहि जेतै तऽ नहि जेतै, बस भऽ गेलै। नहीं जा दहो। अरे नहीं तो भाई, यहाँ हम घर में जेबै तऽ जेबै, रह ठीक पैसा छै ने? करियो तऽ तब ने हम घर काम बनेबह। करबै। हाँ यौ, हम जायब, एकरा बात करै छै कोनो अथी, हम जायब काम पर। तऽ अहाँ काम करबे हाँ। करबै? हम काम करबे चाय के करबै। लेल हम कथू कऽ दियै? हाँ? कथू कऽ दियै? हाँ, हम? की कऽ देबै से कहू। एहन तऽ अहीं के हुए जे अहीं कऽ देबै एहन। तऽ आगा हम बात कऽ लियै? हाँ। फेर हाँ, से कऽ जेबै? लियौ, हाँ, कऽ लियौ। हम काल्हि से, आइ चलू से भेलै ने बात। डन। कनिया लग आब देखा, फेर आइ छै दिन के ने? बाद फेर आलतू फालतू नहि बजिह। तऽ फेर आब कहि दे- खाना पीना हम बनाबू? खाना पीना सब किछु कऽ कऽ हम तखन हम जायब, अहाँ ओहिके टेंशन नहि लिअ। अरे हाँ, आराम टेंशन से। केना नहि लेबै? अहाँ नहि बात बुझै छियै। बात ठीक छै, अहाँके जे मोन करैया ने से करू, बुझलियै ने? हाँ, तऽ हम काम काल्हि भने करै हमरा जेबे यदि करब। हँसतै ने केओ, हम कहबै हमरा घर के मालकिन जे छै ने। हमरा नहि डर यऽ ककरो, ठीक आ छै ने? कोन समाज के तू डरे छ कि हंस? हमरा नहि डर होइए आब हंसे वाला जमाना गेलै, बुझला कि नहि? किया यौ? आ ओ जे छै गाँव वाली काकी, तकर बेटी नहि करै छै, तकर पुतहु नहि करै छै? किया नहि दुनू करतै? ननैद घर पर आराम नहिए से। जाइ छै काम पर मे। हँ तऽ ओ तऽ परतर दऽ दै छियै, फलामा के जे कनिया घर में रहै छै सेहो तऽ परतर दियौ। भाई तऽ लोक नीक परतर सिखतै कि लोक घर में घुसिया लेतै? वएह खराब बात तऽ हमहूँ सिखतै, कहि रहल। हँ? अच्छा, हमर वाला परतर बेकार छै, अहाँ वाला अच्छा, परतर नीक? आओ, गरीबी आओ। छै अहाँ वाला परतर ओ, में। तोरे से पूछै छियै, तू घर में हरदम सुतल रह, फन्नो के तो बेटा सुतल रह, किया ने सुतल रह छा? अरे भाई, काम धंधा नहि करबै। तऽ सएह बुझ एला ने लाइन पर, काम धंधा नहि ठीक कर, ओनाहिते ककरो बेटी पुतोह जे काम करे आइ काल्हि मे जहन ई की कहै छै, आदमी औरत दुनू मिल के कमाइ छै तखन घर चलै ठीक छै, छै। अकेले नहि होइ छै। ठीक ठीक छै छै तऽ ने? हमहूँ अहाँके कहि देलहुँ हँ, सौ बातके एक बात। ठीक छै, अहाँ काम करऽ जाइ छी, जाउ। घरमे कोनो तरहके दिक्कत नहि हुआ। हमर समाज यदि कहतै अहाँके घरमे तऽ हम नहि कहि हैत देबै, दिक्कत। हमर घरके मालकिन जे छै ने, हमर मालिकाइन। तऽ हमरा घर के मालिक के एहिमे समाजक लोक दिक्कत यऽ? के की बात होतै? हम तऽ घुरि घुरि के वएह बराबर छै, दिक्कत की ठीक होतै? ठीक छै, कोनो हमर बात घर के मालिक के समाज के लोक यऽ? हाँ, हम ठीक नहि छै। छी तऽ? अहाँ जितनो, हम हारि गेलहुँ, बुझलियै ने? काल्हि से हाँ, अहाँ जे कनिया छै कहबै नहि कए बजे जाय से लगथिन ने तऽ 9 एम्हरे से बजे। जेथिन। 9 बजे से कते बजे तक? 9 बजे से 5 बजे तक। ठीक। आ ठीक साथे करब। रहते, हमरो कन्या साथे रहते। हाँ। हमरा एहि सामान्य मतलब नहि अइ, केना करऽ पड़तै, की करऽ पड़तै? अरे वहाँ पर जे है बाल बच्चा जाबे, धिया पुता छोट छोट आबे ने, हाँ। ओकरा रहन सहन सिखाबे के है। हाँ। केना पानि पीते, केना खाए है, केना जेतै हाँ ये यौ, हम देखने छियै, हमरो हाँ। गाँवमे ने हमर ओ की कहै छै चाचा के लड़की, ओ करै छै। ठीक छै। ओकरा 9 से एबीसीडी 5 सब छै सिखबै ने? छै, अथी हाँ। करै छै, सब ठीक चीज छै करै तऽ छै। अहाँ जितनू, हम हारनू। ठीक छै, ओहिके बाद हमरा ई नहि कहब जे फेर जे छै आंगनबाड़ीसँ हमरा फेर जे छै कतहु औरो जायके अइ आंगनबाड़ीमे जाय काम। लोक केहन छै, एके जगह लागल रहत, हम किया 10 जगह हाँ। मुँह मारब? ठीक ठीक। बस। अहाँ गवाही छी? हाँ, हाँ। ठीक छै तऽ अहाँ अहाँ काम अपन कनिया के कहबै एमने से हमरो संग कऽ लै ठीक छै। छै, ठीक ठीक छै। छै ने? हाथ पैर हम जाइ हाँ, छी, ठीक छै, जाइ छी। जल्दी हाथ पैर धोउ। ठीक।